फिल्मके बात कही तऽ हमरा घरमे हमेशासँ सकारात्मक वातावरण भेटल हँ। अपन निर्णय लेबऽके अधिकार भेटल अइ। हम मीडियो क्षेत्रसँ जुड़ल छलहुँ हेँ, तऽ कहै छै ने जे पति पत्नी दूगो पहिया होइ छै एगो फैमिली चलाबऽके लेल, तऽ दुनूके बैलेंस करऽ पड़ै छै, दुनूके निर्णयके सम्मान करऽ पड़ै छै, स्वागत करऽ पड़ै छै आ भरोसा करऽ पड़ै छै। तऽ हमर श्रीमान छथिन, हमेशा हमर निर्णयके स्वागत केलखिन, हमरापर भरोसा रखलखिन। हुनकासँ किछु पुछलियै तऽ ई नहि कहलखिन जे अहाँ ई नहि करू, या फेर ई नहि कहलखिन जे अहाँ ई करू। हम किछु हुनका लग प्रस्ताव रखलियै तऽ ओ हमरा इएह कहलखिन जे अहाँ हमरासँ बेटर बुझै छियै, अहाँ अपने निर्णय लिअ, अहाँके नीक बुझाइए तऽ अहाँ करू। तऽ हम जे जे अवसर भेटल करैत गेलहुँ। अपनो प्रयास रहै जे नीक करी, बढ़िआँ करी, जाहिसँ कोइ उङ्गली नहि उठाबै तेहन काम करी। तऽ काम करै छी ओहि अनुसारसँ श्रीमान सेहो भरोसा करै छथिन आओर घरके माहौल एकदम सकारात्मक छै। हमर बौआ खुश छै, हमर लड़का, ओकरो एकदम प्राउड फील होइत रहै छै जे हमर मम्मी फिल्ममे काम केलक। सर सेहो प्रसन्न छथिन। आ हमर पप्पाजी जे 2023मे गुजरि गेलखिन कैंसरसँ, ओहि टाइममे ई फिल्मके शूटिंग होइ छलैए, तऽ हुनका लग कहने रहियै जे पप्पाजी, हमरा एना एना फिल्ममे काम करऽके अवसर भेटल हँ।